धीरे धीरे चलू, आराम से जा बौआ। रे बौआ, नहीं कान ना। एते। धीरज धर ना, धीरज धर, धीरज धर। नहीं कान, नहीं कान ना। बाबू, बाबू। चुप ना, चुप। आबू। चुप। आबू, आबू। धीरज धर, की माँ। करबीही? पाइ ओते देलिए हन कान, पाइ दऽ के तोरा हम बियाह केलियो की हन। करबै समय, जे दुनिया के रीत छै ओ तऽ करऽ पड़बे ने पड़त। एक तोरा कान संग तू। तोरा संगे खाना के खेतै? चुप ना, हमरो करेजा फटै है के नहीं कोने ना। हमरा साथे साथे के जेतै के खेत? मम्मी के मम्मी। देख बौआ, तू नहीं कान, एक ठोप नहीं कान। हम सबटा पाय दऽ देने छै हुनका। के हाथी बारी में झाड़ा के फिर के। ठीक है, कहै छै बौआ, नहीं कान आब तू, बुझली ना? हमरा हमरो कना साथे के साथे जाइ छेला तू खेती में काम करे ले कोदारि लऽ के, आब हमर खेती बाड़ी के करतै? बाबू, हम जे छी तऽ हमरा पार्लेजी खरीद के के देत? देतौ ना, बाबू तोर छौ ना। हाँ, चुप। बेटा, चुप। कोई चुप। चीज के दिक्कत तकलीफ नहीं बाप हैत। के बदला उमंग तोर रहत। बाप हौ कौन, बाप हौ ना, जेबी घर तऽ बाप हौ साउस का कौन। अपन my के बदला my बुझिए। हाँ। सार का अपन भाय के बदला भाय बुझिए, बुझला ना? हाँ। नीक से रहिए। आ साली के बहिन बुझबै? नहीं नहीं नहीं, साली के बहिन नहीं बुझिए। बाकी रिश्ता होता सब ठीके रहते, लेकिन सार तक रिश्ता बना कर रखिए, भाय तक, बुझला ना? डैडी, आप चलिए ना, क्या देख रहे हैं? हाँ बेटी, सही बोल रही है। तो मैं वहाँ बाबू। समय हाँ, बोल ना। टुनुआ मुनुआ के बजा देना, हमरा संगे चलत। टुनुआ मुनुआ गेलै हन पढ़े ले, कहाँ एतन घर में? तऽ अकेले हम केना जेबै छड़ी अकेले? संगे? चुप ना, चुप ना। नहीं कान तू। करे तोरा जा ई देने छियो ना रेडी रेडी, कान लग सुनत रही, अकेला कोना भेली? एहिमे बैटरीक नहि है, दूगो खरीद के आनि देना। अच्छा ठीक छै, बैटिक नहीं छै ना, आ खरीद के दऽ अरे देबै। चलो, कोई बात नहीं, मैं खरीद दूंगा। अरे विलम्ब हो रही है, जल्दी चलो, समय जल्दी करू। समय तऽ घर तऽ जाबै कि आब जब हम बेटा के दऽ देली अहाँके तब तऽ घर अहें के घर पर रहत कनि आब। बड़ा लाड़ प्यार से हम अपन बेटा के पालने पाललहुँ छी हँ, तऽ। पोसलहुँ हँ, एतटा हाँ, बोल बनेलहुँ ना। हँ, बढ़िया से राखो हमर बेटा ठीक के। छै, ठीक ठीक ठीक। बाबू। बोल ना। एहि रेडियो में परदेसी परदेसी जाना गाना एतै ना? सब गाना एतौ। बाबू, बाबू, बाबू। नहीं कान रे, हमरो छाती फाटि जात रे। के सौदरी में गे। अरे सोहदर बेटा, नहीं कान तू, एक ठोक नहीं कान। तोरा एक एक आंसू के कीमत छै बौआ रे। नहीं कान, नीक से रहिया। भोरे उठ के चूल्हा चौकी बढ़िया से कए दिह। जेना रहै छै ने लड़की, देखै छी ना, लड़कियों के तऽ जाय लए पड़ै छै ने सासुर, ओहिना रहिया। नहीं कान बौआ तू, एक ठोक नहीं कान। देखी तऽ। अभी तक चुप ना, कोयला कम बाजो छै। ना, अब देख रहे हैं। अरे क्या ये लोग ड्रामा लगा रखा चुप है? ना। चलिए जल्दी जल्दी, की बजे? चुप चुप। की बजे? हमरा संगे गोली गोली के खेलतै? वहाँ पर जे तोर सार सब होतो तेकरा संगे खेलिया गोली नहीं गोली। क्यों बैठतो तो ससुरे संगे खेलिया, लेकिन खेलिया गुल्ली गुल्ली तू, बुझला ना? हाँ। बाबू, बाबू। नहीं कान हे रो, एक ठोक नहीं कान। देखियो कते कानै छै। नीक से राखबै समय। मम्मी। हाँ। पानी लाना करी पियब। दाइ छौ पानी तोरा। चल जाओ ना, एक गिलास पानी लेते आइयो कन छोट। ओते पी लेते तऽ नहि हेतै। नहीं, जाओ ना, कॉल पर से लेते आओ ना। बिदागरी जाओ। भर में पानी पियाबै एक। कानबा तऽ कोना जा पानी लेके आबो पहिले बस। रेडियो तऽ सुन र, आबै छौ चुप। पानी चुप। लाबऽ। नहीं कान, चुप ना, चुप चुप, पानी पी ले। नीक से पी ले पानि। पानी पी ना, पानी। करेजा हमर फटै है। उठ चल। सबके एक दिन जाय ले पड़ै छै, की करबी? अरे जाय ले दियो ने, लेट भऽ रहल छै। केना कराबै चलो ओतऽ बेटी। पर के? चलिए, कोना जेना लड़की रहै छै सासुर में तेना रहबै। लड़का छी ना, लड़की केना लोक बियाह कऽ के लबै है आय, आ घर में बसै है, रसै है, रहै है ना। हमरा तऽ चलबै है। देखै छी ना, बेटी के अकाल पड़ गेलै, लड़की के अकाल पड़ गेलै, ताहि खातिर पैसा दऽ के तोहर बियाह करबेलियौ। अरे आप क्या ये नकल कर रहे हैं? चलिए आप लोग जल्दी निकालिए। हमरा नहि ने कोनो चीज के दिक्कत देब। ना, हमने नहीं कोई चीज का दिक्कत। चलिए। चलू चलू। कनिया के बाबू। हाँ बाजू। हमर बाबू जे रुपया देलक हन, हाँ, ओहिमे से 200 रुपया हमरा दिअ। चलू ठीक छै, घर चलू, घर पर दऽ देब। हम डोरिया पैंट खरीदब। हम बाजार से खरीद के ला देब, चलू। चलिए जल्दी, विलम्ब हो रहा है, चलिए। बैठू। बाबूजी चलिए। आ जे खेमरा पर मुतने रहिए से पसारि दिए, सुखि जेतौ। अच्छा ठीक छै बाबा, नहि कान, नहि कान, देखै छै ना, नहि कान, तोरा सब किछु के व्यवस्था कऽ के दऽ देने छियौ, बुझल ना? ऊपर वाला कार्टून में पूरा पार्ले जी भरल हो आ नीचा वाला में ठकुआ आ भुसबा भरल हो। भुसबा कमे रखैया, तोरा पेटझड़ी के शिकायत बचपने से हो, बुझला ना? हाँ। नहि कान। टुनवा मुनवा के कहि दिहन जे ढोरबा चलि गेलौ ससुराल। अच्छा ठीक छौ, हम कहि देबै। आब तऽ इएह भऽ गेलै, टुनुआ मुनुआ के जाय पड़तै ससुराल, बुझले ना? नीक से रहिए बौआ, बुझली ना? सेवा में कोनो कमी नहि करिए कनिया के। कनिया के बाबू। हाँ। हम कनि मुँह तब। जाओ, मुइत लिअ। अरे मुँह तो दबाई में लागत मरड़ी रहो। देखिए पापा जी, आप क्या किए गधा को? अच्छा मुतनी दो, पैसा अब लगा वो है। फिर रोवे करता है, नहीं कुछ जाता है, नहीं कुछ करता है। क्या करेगी बेटी, बचपन से गांव में रही है, माँ बाप के सामने रही है, अब बेचारा माँ बाप से बिछुड़ रही है तो कलेजा फट रहा है। समाज हमर बेटा दिल के टुकड़ा हम अहाँ के दऽ रहल छी। कोई दिक्कत नहीं है अहाँके बेटा के। सम्हालि के अहाँ रखब, एते पाइ हम अहाँ के दऽ देली हन। ठीक ठीक ठीक। कनिया, गाँव काम करबाब हमरा ठीक है, बेटा ठीक से। है। चलिए चलिए, रोइए मत। तू सब चलि जायब। ठीक है, आप लोग जा सकते हैं। चलिए पापा चलिए। चलू। कोना तोरा बिना रहब रहो? केना हम सब रहब? कोना जियब? तऽ तू सब जेबही हमरा ससुराल तऽ फेर ज्यादा आदमी के खाना बनाबे पड़त। देखी तऽ, हे भगवान। ठीक छौ, तऽ हम सब नहीं जेबो, जो तू। ओ। ढोरबा के मम्मी। हाँ। अपना सब रुकि जाओ। आ निका सुखा कनिया राखबै। ठीक है ठीक है, कोई दिक्कत नहीं। चलिए पापा जी। चलू बेटी। चलिए। भैंसियो है आके आय कनिया के बाबू। हाँ। भैंसियो रखने छियै? 10टा रखना छै, 10टा। तऽ गोबर तऽ हमरे उठाए पड़त। हाँ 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 हाँ। परत गए। चलिए चलिए। कनिया के बाबू। हाँ। रुकू। की की भेल? हम हो गए। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। मिथिलांचल के number 1 YouTube channel A M film production के सब्सक्राइब करू आ देखू हर दिन नव नव मैथिली कॉमेडी वीडियो। आ एतबे नहि, अगर अहूँ के पास टैलेंट अइ तऽ अहूँ देखा सकै छी अपन कलाकारी के जलवा। जी हाँ, नया कलाकार कम खर्च में अपन ऑडियो वीडियो एल्बम बनबाबू। हमर पता अछि हरिपट्टी, लहेरियासराय, दरभंगा। संपर्क नंबर अछि 9006624803, 966 24 803। जय मिथिला, जय मैथिली।